लेथिन, हम तऽ सब झाड़ू ताड़ू लगा दै छियै। हँ, अरे की कहै छी, गेल छलै मुररियाके दोकान पर चाय पिए, ओकरो भऽ गेलै हन 80-90 रुपैआ। हमरा कहते तऽ हम बना देतियन। हँ, अरे तऽ भोरे भोरे अहाँके कहनाइ उचित नहि ने बने। खाय उला बनि गेल? हँ, दालि भात चढ़ल छै, दुनू तरफ से दुनू चीज चढ़ा देने। बताब, एक छौरो गेलै बाहर से, फोन तऽ नहि केलक छल कि नहि? कहाँ केने छलहुँ। बताउ। कनि टेंशन कतबो पर तऽ टेंशन। कहितथिन जे की भेलै, नहि भेलै, कतऽ गेलै, नहि गेलै। ओ तऽ हम बतेने नेंगरा बेटाके कहने रहियै परसू की तरसू, तऽ ओ बतियेने रहू अपना बाप से। एक बात बुझलियै? कहू, 2 महीना भऽ गेलै। 2 महीना बाद गेलै से जे फोन केलकै जे हम पहुँच गेलहुँ, ओकर बाद फेर फोन तोन नहि केलकै। हमरा तऽ लगे ननबहेर हियो छलै, हुओ ओनाहिते करे, पता नहि की करत, कर्जा तर्जा लऽ लऽ के पैसा ओकरा दिबे। एहिसँ नीक हमरो जाय दैतै तऽ संगे, तहन तऽ हमहूँ संगे रहितियै ने। अहूँ आब ओकरे जे ढकलेल जरल रह। आँय, अब अहाँ जे चलि जेबै तऽ फेर हम केना रहबै, बताबू तऽ। लेकिन कते टेंशन होइ छै बाबू, पता नहि की भेलै, नहि भेलै। ये पता कनिया, अहाँ से ज्यादा टेंशन तऽ हमरा होइए। गाँवमे देवानंद से जे पैसा लेलियै छल ओहि बेर 2000 रुपैआ नहि। जे घुरि के आयल रहए, ओहो बाकिए है। आ देखै छियै विक्रमोके लेने छियै। आँय, ओ तऽ बुझियौ दम धेने है, बुझलियै नहि? तऽ ओ तऽ 5000 जे दिबेलियै हँ, 2 महीना भऽ होयवला है। हम तऽ कहै टोकलक छियै हन जे नहि। कऽ देथुन, दऽ देथुन ओकर सबके खेत तेत बेच कऽ। आब की करथिन जहन बेटा एहन छनि तहन की करथिन? एते तऽ जिंदगी खराब नहि भऽ गेल कि आब ये खेत बेच दू। की करथिन से कह, 2 महीना भऽ गेलै। लोको की जकरा कहतै? ई नहि छै कि मिश्री खबर लाल के केहन जे हमरा विपत पड़ि बाप गेलै? यऽ, घरवाली यऽ, घर पर मे कोइ फोनो नहि करै छै, तऽ कम तऽ बूढ़ भऽ जेथिन आओर बूढ़े हेथिन ने। देख लै छियै, वेट कऽ लै छियै 4-5 महीना, की करै है की नहि। आँय, हमरा तऽ ई लगे है कि काम ताम करतै आ पैसा पठाए। भऽ सके गुस्सा पीत पर गेलै हन, तऽ शान्ति से सोचतै बादमे तऽ ठीके। आ नहि तऽ तखन जाथुन ई, जाकऽ देखथुन गऽ। आब बता, आब जे हम जे जेबै तऽ ओहोमे खर्चा हेतै आ ओ हमरा कोन रुपैआ है? तब की ओहो करबै? जेबै एते तऽ कर्ज खर्चा ले भेबे केलनि, एसनी देखतथिन जाकऽ जे कतऽ छै, नहि छै, की भेलै, नहि भेलै। आ हमहूँ बुढ़ारीमे ओकरा कतऽ ढूँढने घुरबै? कोइ एड्रेस वगैरह देने है? हैं? आ सुनै छियै आइ काल्हि डिजिटल जमाना भऽ गेल, केना केना दुन गाड़ी ताड़ी चले, हमरा कुछो नहि पता है। तऽ चलत ने, हमहूँ चलै छियै। आब देखी, मतलब घर दुआर हेतै छोड़ि के हैं जे लोको की कहतै कि अगर बिलट गेलै ई सब। हमरा बहुत टेंशन होइत रहैए, की भेलै, नहि भेलै। हँ, तऽ एते टेंशन नहि लिअ, बुझलियै? किन्तु खाना ताना जे जेना बने है, खाउ पीउ, अच्छा से रहू, बस, बुझलियै? तऽ बैस कऽ खेनाइ चढ़ल छी। अभी चढ़ले है? हँ। आब बस। बताउ। कनी देर आओर लगतै बाबू, 5 मिनट। तऽ हम कते कि हम तऽ दूरा पर रहितियै से बढ़िआँ बैठल, आ जब बनि जाइत रहै तऽ आवाज दैत। तऽ बैसत ने, आ फेर जेथिन, फेर एथिन, आ फेर कहैत रहै छथिन, ठेहुन दुखाइए, डाँड़ दुखाइए, पैर ओ तऽ दुखाइए। दुखेबे, ककरा बताबू, ककरा तऽ बैसत, बताबू? खेनाइ बनै छै, एतै ककरो खा बतेबै तऽ लिअ, इलाज चलि करा देत, नहि करा देत। तऽ बैसत हेतै, हम देखै छियै खेनाइ। आब देखा, सुनू। एखन तक पैसा नहि देलकै, 2 महीना भऽ गेल। वएह जे बादे मे खेबै, बुझलियै? हे पप्पा। टेंशन नहि लिअ। आब देखियौ, जकरे नाम लेबै सएह। जकरे नाम बताब। बौआ, बहुते जीवन, 50 साल जीवन। हम जीबे करबै, बुझलक? एकटा बात बताब कि हमरा 5000 रुपया कहिया देबह? अरे दऽ दे बौआ। देखियौ। ए भौजी, दऽ दे। बताउ तऽ कते दिन के लेल लेने लेने रहियै हैं? लेने रहियै। बौआ। 2 महीना तऽ भेल हँ, गेलै, बुझलहुँ नहि? हम फोन करै छै, नहि एको बेर अथी करै करारी पर छै। लेने रहे कि जाइते हमर बेटा पैसा पठेतै, लेकिन आब बुझते छियै, फोन तोनो नहि करे। फोनो नहि करै छै। देखू, पैसा नहि देबक ये, 2 महीना बाद देबक है, 6 महीना बाद देबक है, तऽ कहि दिअ हमरा। आ झूठ फूस के कहै छियै जे हमर बेटा फोन कोन नहि एकरा करै। गारंटी? तऽ हम फोन नहि करतै हैं? घरवाली के तैयो फोन नहि नहि करतै? नहि करै बापके छै। फोन के नहि मतलब करतै? तोरा हमरा बुझा झूठ बुझलहुँ, बजै झूठ छियै? नहि कहै आँय? छियै हमसभ। आ अहाँके 5000 रुपैआ लऽ कऽ हमसभ भागि नहि जायब कतहु। भागि नहि जायब तऽ 5000 रुपया दऽ दिअ अहाँ। हँ, तऽ दऽ बौआ, देब। की ओ नहि बतेबै? गेलै बाहर। मुररिया के लेकिन 80 ओकर 70 बाप रुपया भऽ गेल से देखै तऽ एखन छियै। तक हम नहि देलियै चाहे के। आँय, आ ओकरे भरोसे हम छी कि आइ पठेतै, काल्हि पठेतै, तोरो मिल की जेतौ। करतै ओ? चक्कर उपास चक्कर जकरा लेने भऽ जाइ छै चल। ने कपारमे, से की करतै? ओ अहाँ जानू ने, ओ अहाँ जानू। हमरा हमरा सिर्फ पैसा चाही, बुझलियै? फालतू के ड्रामा नहि चालू करू अहाँ। तोरो बात उचित है, लेकिन हम इएह करारी पर लेने कि हमर बेटा पठेतै तऽ देबा कहने रहियै। कहिया देबै? 2 महीना भऽ गेल। अभी तक अहाँ अरे आब अहाँ कहै हेतै छी हमर तऽ बेटा फोनो नहि करैया। हेतै तऽ दऽ नहि देबै। फोन केने रहै, फोन आ केने देखियौ। रहै जे हम बड़ नीक छी, ठीक ठाक छी, एहि लए केने रहै। गेल आ रहै तकर तऽ बाद ओहिके दोबारा दोबारा बाद फेर नहि केलकै, तऽ यदि बुझलहुँ? फोन नहि करैया तहन जे छै पुलिस पुलिस प्रशासन के अथी करियौ। एहिमे कोन की हमर पुलिस बेटा चोर प्रशासन डकैत है होइए? कि पुलिस प्रशासन के बोलबियै? ए, 2 महीना से अहाँके नहि कहै छै, बातचीत भऽ रहल ये। अरे करैया ओकर तऽ कि आदत जीवैया, छलै। के जाने गेलै। घरो पर रहै छलै तऽ कोन हमरा टोके छल 6 6 ओकर महीना तऽ आदत ओ जन्नी छलै। भूतै आयल रहै छलै, ओन्ही रहै अहाँ सबसँ बात नहि करब, बुझलियै? 5000 रुपया कहिया देब? दऽ देब, अखन टाइम दिअ, जहिया पठेतै तहिया हे दऽ बौआ। देब। कते दिन के समय दिअ अहीं बताबू, दुनू गोटा साथे में छी, कते दिन के दू समय? चारि महीना के और टाइम दिअ, दऽ बस, देब अहाँके बस। पैसा मिल पाँच जायत। हजार रुपया एखनो 5 लाख रुपया नहि दे, 2-4 महीना के समय दिअ। तैं यौ, बौआ, अहाँके ई लेल 5 लाख 5,000 है यऽ, हमरा लेकिन हमरा लिए। सबके लेल 5 लाख 5 छै, लाख है ई। ठीक छै ने? आ, विश्वास रह, आ कोनो हम घर से भागल जाइ छी? 5000 के जे छै ने आब ब्याज लागि जायत, आब आप सब ब्याज लागि जायत, ठीक छै? मतलब ककरो पर हम दरेग नहीं नहि। रहम दहम कथी के हैं? 2 दिन लेल के लेल लै छी आ तकर बाद 2-2 महीना तक नहि दऽ रहल छी। की आइयो ककरा तऽ छोड़ै छी? 5,000 नहि लेब अहाँके, 5000 केना? पचाए लेब अहाँ सब, बुझलियै? पचाए बौआ, लेब। हम पचबे वाला लगै छी। ओहन नहि हमर सबके नियत के ककरो यौ 5000 कका, हमर रुपैआ खानदान एहन अथी कऽ ककर लेब। पचा लेतै? खानदान के हमिए से तऽ देखै छियै, बेटा जे छै गेलियै तऽ अखन तक फोन नहि केने। तऽ आइयो बेटा नहि गेलै खानदान जादा खानदान पर नहि जाउ, ए, छै ने? आपके खानदान के हाँ? फिकर ये तऽ आइ 5000 फिकर दिअ। रहत ने, बौआ, सब रहै छै अपना खानदान ए, से फिकर। जब बात- मौगी छै तऽ मौगी जकाँ रहू, मौगी जकाँ बुझलियै? छी, बुझलियै? अहाँ मरता छी, घुसि मरता से लड़ै छी, छै मर्दा। मरता छी, लेकिन चलि नहि सुन, जायब। ठानि गेलै आ चुपचाप कि बाबू ई नहि बाजू, ठीक छै ने? देखै छियै। ई नहि बाजू। खानदान के ककरो हाँ? पेट पकड़ि है, अहाँ खानदान बड़ पैसा लेबऽ कालमे जे छै मर्दाबा दोसरके आबै छै। खानदान के अथी करै छियै अगुआ से। छोड़ि दै है, छै दऽ देब चारि पैसा, महीना पैसा दऽ मिल देब जेतौ, अहाँके, जा। ठीक छै? तऽ नहि देब ने पैसा तऽ हाँ। ठीक छै, बकरी ये ने तऽ बकरी लऽ कऽ चलि कथी के जायब। बकरी लऽ कऽ चलि जेबै? खरीद कऽ देने छियै? टक्कर अहाँके ओकरा बापके लगेलियै? मार जाला बकरी। हाँ, बाप के होतै। तऽ 5000 रुपया नहि हाँ? छला, हाँ, 5000 दऽ रुपया देब। नहि छला। नहि मुँह नहि छला, लगाबू चल ने। जाउ। है, हाँ, हम तऽ जमा टुनकी करै बला घर वाला ये, टुनकी वाला, टाटी वाला, जहाँ अहाँके पैसा लऽ घर कऽ वाला चलि अहाँ जानू ने, ठीक छै तऽ ने? दोसर के केला अथी करै छियै? दोसर के ओ बात हमर बेटा एहन निकलल तब ने आइ काल्हि। हाँ, सुनू, की सबूत ये? चल लेने छी। सबूत ये? सबूत ये कोनो? कहने 5000 रुपया अथी अथी कनिया ई जादा एना बस बाजै छै लेने तऽ छियै। नहि, हम ई करबै। ई जाहि तरीका से बाजि रहल छै, ओहि तरीका से जवाब की देबै हम? हाँ, यार बकरी तकरी जे माल जाल खोलियो, ओ काटि कऽ ठीक भऽ गेलै। तऽ ठीक छै, पंचायती बैसाबै बकरी छै खोलि जे लेतै, पारा। 5000 4 रुपया महीना के बाद नहि देबै तब पंचायती में जाओ। हे काका, फालतू वाला नहीं बात बात। आ हे, हमरा ससुर के बेटा एक उड़ल मिनट छल नहि बाजि 2 महीना रहल से छै। तोरो ठीक छै उड़ायल ने? देखो, मुँह से बाजि हमरा बाजि। ससुर के नहि ताना नहि मारू, ठीक छै ने? ठीक छै। बेटा नहि छै तऽ पुतहु छै ने? आब पुतहु तू बाप रे। खूब अहाँके